अपन मूल संस्कृतिके स्थापित करबाक जे ई दुस्साहस, तकरा हम बेर बेर झुकि कऽ प्रणाम करै छी, हाथ जोड़ि कऽ प्रणाम करै छी। अध्यक्ष जी के आभार प्रकट करैत हम कहऽ चाहब, एहि रचना के की कहल जाय नहि कहल जाय से अपन समीक्षक लोकनि कहता, पाठक श्रोता लोकनि कहता। लाइन एना शुरू अछि हमर पाँति। दरबार लगाबैत नेताजी, सरकार बनाबैत नेताजी, दरबार लगाबैत नेताजी, सरकार बनाबैत नेताजी, अपन गद्दी कहुना बाँचे जोगार लगाबैत नेताजी। आ केओ भूखसँ लहालोट अछि सचार लगाबैत नेताजी, डेग विकासक बढ़त कोना, डेग विकासक बढ़त कोना, लाचार बना देत नेताजी, आ लोकक हिस्सा हड़पब कोना, विचार कराबैत नेताजी, आ टाका लेल केओ मुंह तकै छै अमार लगाबैत नेताजी, आ चुनाव में किनता मतदाता। थोड़बे दिन का बाद हेतै, ओना तऽ टाइम टाइम पर होइते रहै छै उपचुनाव सब। चुनाव में किनता मतदाता, बाजार सजाबैत नेताजी, आ भरोस कोना कऽ करत कियो, हथियार चलाबैत नेताजी। अगर बाद अछि कि पदवी छुटलनि तखनेसँ फोफकार कटै छथि नेताजी। सत्तामे शान्त रहै छथिन आ जहन विरोधमे जाइ छथिन तऽ छटपट्टी छूटऽ लगै छनि। पदवी छुटलनि तखनेसँ फुफकार कटै छथि नेताजी, आ ककरो धन छै थोड़ बहुत पथार लगाबैत नेताजी, आगू पाछू रहत कोना क्यो लथार चलाबैत नेताजी।